गोर लगै छै अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। यौ, गोवर्धन पूजा किया होइए से अपने सबके बतबै छी। गोवर्धन भगवान कृष्णे भगवान छथिन, विष्णुएके अवतार छथिन गोवर्धन भगवान, आओर दोसर केओ नहि छथिन। ओ जे दिवालीके प्रात भेने जे कहै छियै जे अन्नकूट छै, से वएह हुनका भोग लगै छनि। 56 व्यञ्जनके भोग मन्दिर सबमे बनै छनि आ गिरिराज भगवानके, कृष्ण भगवानके भोग लगै छनि हुनकर जे छनि। से गोवर्धन पूजा कथिला होबऽ लगलै? इन्द्रके सब पूजा करैत रहथिन द्वापर युगमे, तऽ भगवान कृष्ण जन्म लेने रहथिन, तऽ जन्म लेने रहथिन, मनुष्यके अवतार लेने रहथिन, गोखुलामे वृन्दावनमे रहथिन। तऽ जखन सब लोग पूजा इन्द्रके करैत रहथिन 56 व्यञ्जन बना कऽ, तऽ कृष्ण कन्हैया कहलखिन कि जे ई किनकर पूजा अहाँ सब करै छी? तऽ कहलखिन इन्द्रके। कथी ला? तऽ वर्षा हेतै। कहलखिन हुनका वर्षा तऽ देवीके लेल छनि जे वर्षा हेतै, ताहि लए अहाँ इन्द्रके पूजा करै छी, आ गोवर्धन जे अहाँ सबके एते धन दैया, खेत पातमे उपजला पातिला सब दैया, ओहिपर अहाँ खेती बाती करै छी, तऽ हुनका किया नहि पूजा करै छी जे हुनका पूजा अहाँ करब? इन्द्र ओहि लए तमसा गेलखिन। ततेक वर्षा देलखिन, ततेक वर्षा देलखिन जे पूरा वृन्दावन डुबा देलखिन। कहीं कतौ केकरो ठाढ़ होबऽके जगह नहि रहनि। आब इन्द्रके ततेक तामस आबि गेलनि जे पूरा वृन्दावन जे छथिन से डुबा देलखिन। देखलखिन हँ कन्हैया जी एहन बात, चट से की केलखिन हँ, गोवर्धन पर्वतके कंगुरिया अंगुरी पर उठा कऽ पूरा जते वृन्दावनके वासी छथिन से सब ओहि गोवर्धनमे जाकऽ नुका गेलखिन हँ। गाय माल जाल मनुष्य जतेक चिड़ा चिड़ौ चिड़िया चुनमुन छै, सब ओहिमे जाकऽ नुका गेलखिन। आ कन्हैया जी गोवर्धन पर्वतके उठा लेलखिन, तऽ गोवर्धन गिरधारी हुनकर नाम पड़ल छनि। गोवर्धनके उठा लेलखिन हँ कंगुरिया अंगुरी पर, तहिएसँ गोवर्धनके पूजा होबऽ लगलनि हँ द्वापर युगसँ। जे कहै छै लोकके माल जाल रहै छै तऽ गोवर्धन पूजा करै छी, नहि, अपना दुआरिपर दिवालीके प्रात भेने जरूर अहाँ गोबरके कृष्ण कन्हैयाके मूर्ति मनुष्यके रूप बना कऽ धरू, ओहिमे पेटारीमे अन्न धरू, 56 रङ्गके व्यञ्जन बना कऽ हुनका भोग लगाउ। गोवर्धन भगवानके जे अन्नकूटके जे कहै छी से अन्नकूटके हुनका भोग लगाउ आ गोवर्धन भगवान जरूर बनाउ। प्रात भेने हुनका उठा कऽ खेतमे जाकऽ धऽ दिअ। जहाँ खेत नहि छै ता कतहु नीक पवित्र जगह पर जाकऽ हुनका उठा कऽ धऽ दियौन। जेना विसर्जित करै छै तेना हुनका विसर्जित कऽ दियौन। तऽ गोवर्धन भगवानके पूजा जरूर करू। ई नहि जे खेतेवला करतै आ माले जालवला करतै, नहि, सबके पूजा करऽके छै गोवर्धन भगवानके। दीप जरा कऽ, धूप जरा कऽ, 56 रङ्गके व्यञ्जन बना कऽ गोवर्धनके पूजा करू। इन्द्र जहन बुझलखिन हँ जे आब तऽ बरसो देली, किछु नहि भेलनि, आ हुनकर की कहै छनि जे अगस्त मुनि जे रहथिन, तऽ अगस्त मुनिके भोजन रहथिन करबेने सीता माता त्रेता युगमे, तऽ ओहिमे खाली भोजने केने रहथिन, ओ पानि नहि रहथिन अगस्त मुनि पीने। तऽ कहलखिन हम आब पानि कतऽ पियब? तऽ रामचंद्र जी कहलखिन द्वापर युगमे जे हम जन्मब तब हम अहाँके पानि पियाब। बताउ, एहनो एहनो मुनि रहथिन जे एक युगमे भोजन केलखिन आ दोसर युगमे पानि पीलखिन। कृष्ण भगवान की केलखिन? तुरंत अगस्त मुनिके आमंत्रित केलखिन आ पूरा जतेक इंद्र वर्षा रहथिन देने से एके चूरूमे पी लेलखिन। बालू उड़िया लगलै वृंदावनमे आ तखन जाकऽ अगस्त मुनि आबि कऽ पानि पीलखिन। हुनकर तृप्त भेलनि आत्मा इन्द्रके वर्षासँ। ओ पानि लेलखिन आ अगस्त मुनिके आमंत्रित कऽ कऽ सबटा पानि हुनका पिया देलखिन। अगस्त मुनि तऽ एहन छथिन जे समुद्रके एके चुरुआमे लऽ लेलखिन। एहन एहन मुनि छलखिन हँ ताहि दिनके। सब ब्राह्मणे छलखिन हँ, सब ब्राह्मणे छलखिन हँ। ब्राह्मण अपन कर्म पर अखनो जे चलतै तऽ मुँहसँ अग्नि निकलतनि, जे कहथिन से भऽ जेतै। लेकिन आब अपना कर्मे पर नहि छै, की करबै? हमर सबके कोन दोष छै? ई तऽ कलयुगके प्रभाव छै सबके। कलयुग आबि गेल छै, समय एकदम शरम जे कहै छै, एकदम घोर कलयुग आबि गेल छै, जे अंतिम चरण सीमा पर आबि गेल छनि तेना कलयुग आबि गेल छै। तेना हम अहाँ की कऽ सकै छी? सबके मति भ्रष्ट भऽ गेल छै। चाहे बड़का हो, छोटका हो, लोक हो, वेद हो, कोनो हो, सबके जे कहै छै मतिये भ्रष्ट भऽ गेल छनि। कलयुग कहबे केलखिन जे हम जहाँ बैसब माथ पर तहाँ तऽ अहाँ सबके मति भ्रष्ट होबे करत। तऽ मति भ्रष्ट भऽ गेल छनि। तऽ ताहि लऽ कऽ गोवर्धन पूजा जरूर करू। ई सनातनीसँ भऽ आयल छै, से पूजा जरूर करू। 56 रङ्गके भोजन बनाउ, भगवान जीके भोग लगाउ आओर अपनो खाउ, भगवानो जीके भोग लगा कऽ खाउ। भगवान जीके तऽ भावके भूखल छथिन, कन्हैया भावके भूखल छथिन। हुनको भोग लगा कऽ अपनो खाउ आ सबके प्रसाद बाँटू। आ एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके गोवर्धन पूजाके बारेमे नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै। जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर, बिसरबै नहि। अपने सबके कहाँ कहाँसँ लाबि लाबि कऽ हम अपने सबके ई बात सब सुनबै छी। तऽ अपने सब कनिक हम अपने सबसँ रिक्वेस्ट करै छी जे सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, शेयर करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जिज्ञासा रहैए जे कनि कहू जे मोन खुश हैत। जय मिथिला, जय माताजी।